जय मिथिला। हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। आइ 17 सितम्बर अइ। अहाँ सबके बता दी जे आइ भारतके प्रधानमंत्री आदरणीय श्री नरेंद्र मोदी जीके जन्मदिन अइ। अखन अहाँ सबके बता दी जे अखन हम बीजेपी कार्यालयमे छी, जतऽ अहाँ देख सकै छियै कहानी भारत माता के सच्चे सपूत की, यानी नरेंद्र मोदी जीके बाल्यकालसँ अखन तक जे हुनकर कार्यशैली अइ, हुनकर जे छै से चित्रकलाके द्वारा एतऽ प्रदर्शनी लगायल गेल है। जेनाकि अहाँ सब देख सकैत हेबै, ई प्रदर्शनीमे बचपनसँ लऽ कऽ गाँव तक, माँ से लऽ कऽ देशभक्ति तक, किताबसँ लऽ कऽ देश तक, गुजरातसँ लऽ कऽ भारत देश तक पूरा हुनकर कहानी एतऽ चित्रकलाके द्वारा प्रदर्शित कयल गेल है। जन्मदिनके शुभ अवसर पर मधुबनी बीजेपी कार्यालयमे मधुबनीके सांसद डॉक्टर अशोक यादव आओर विधान परिषद सदस्य घनश्याम ठाकुर जी छथि। सर, आइ प्रधानमंत्री के जी के छनि जन्मदिन। एहि जन्मदिनमे बीजेपी कार्यालय मधुबनीसँ आ बीजेपी पार्टी द्वारा केना हुनकर जन्मदिन मनायल जा रहल अइ आओर उपहारके तौर पर की देल जा रहल अछि? देखियौ, आइ भारतके प्रधानमंत्री यशस्वी श्री नरेंद्र मोदी जीके 72वां जन्मदिन छै आओर हमसब मोदी जीके आदरणीय प्रधानमंत्रीके जन्मदिनके अवसर पर सब साल हमसब सेवाके काम करै छी। अहू बेर हमसब सेवा पखवाड़ा मना रहल छी आओर आइ 17 तारीख से लऽ कऽ 2 अक्टूबर तक हमर सबके सेवाके काज चलतै। विभिन्न क्षेत्रमे सेवाके कार्य चलतै। नरेंद्र मोदी जी प्रधानमंत्री बनलखिन हँ, विभिन्न क्षेत्रके जे हुनकर 8 सालके जे हुनकर कार्यकाल रहलैए ओहिमे जे उपलब्धि भेलै, खासकर गाँवके लिए, गरीबके लिए, शोषित वंचित महिलाके लिए जे हुनकर ध्यान गेलै गाँवकी ओर, तऽ हमसब सेवाके माध्यमसँ जनताके बीचमे जाकऽ अहू चीजके हमसब प्रचारित करबै, लोकके बतायब। ओना सब लोकके पता छै। एहि अवसर पर हमसब विभिन्न कार्यक्रम करब। जेना आइ युवा मोर्चाके द्वारा रक्तदान शिविर छलै हॉस्पिटलमे। हमर सबके युवा मोर्चाके जिला अध्यक्ष राहुल जी छथि, हुनका नेतृत्वमे ओहो अपन खून देला। ओहिठामसँ हम आबि रहल छी। आइ हुनका नरेंद्र मोदी जीके जीवन पर आधारित आओर 8 सालमे हुनका द्वारा की की काज भेलैए ओहिपर आधारित आइ भारतीय जनता पार्टीके कार्यालयमे ई प्रदर्शनी लागल हँ। ओहि उद्घाटनके अवसर पर हम सब भारतीय जनता पार्टीके कार्यकर्ता एहिठाम छी। एहि चित्रमे अहूँ कनि घुमिकऽ देख लियौ कि बचपनसँ लऽ कऽ, बाल्यकालसँ लऽ कऽ अभी तक नरेंद्र मोदी जीके द्वारा की की उपलब्धि छै, की की केलखिन देशके लिए, अपना गुजरातके लिए, सब एहिमे। तऽ हम अहूँ सबके कहब, पत्रकार बंधुओसँ कहब, एक बार सब पत्रकार बंधु आके एहि प्रदर्शनीके देखी आओर एकरा बारेमे अहाँ सब भी जनताके बतैयौ, सबके जानकारी दियौ। हमसब लगातार 2 अक्टूबर तक जनताके बीचमे जाकऽ सेवा करब। किताबसँ शासन तक आ गुजरातसँ देश तक आदरणीय नरेंद्र मोदी जी आयल छथि, ई चित्रकलासँ देखा रहल अइ। तऽ चूँकि जन्मदिन छनि आ प्रधानमंत्री छथिन, आ ई जे 24के जे छै से बहुत सारा कैंडिडेट उम्मीदवार आबि रहल छथिन प्रधानमंत्रीमे, तऽ हुनकर ई जन्मदिनके शुभ अवसर पर की कहऽ चाहबनि प्रधानमंत्री जीके, नहि कि नरेंद्र मोदी? अहाँ जनै नहि छियै, आगे कोइ वैकेंसी नहि छै आ 4 गो आ 10 गो बाउनवीर मिलकर चाहते कि हम एगो पहलवानके हरा दी। तऽ बाउनवीरसँ सम्भव छै? के छै नरेंद्र मोदीके टक्करमे? जते जते प्रदेशके नेता है, अपना प्रदेशमे पहिले सब सीट लड़िके देखा दो। और अहाँ भी खासकर बिहारके बारेमे इशारा केने होबै तऽ नीतीश जी पहिले 40 सीट पर लड़िके दिखा दो, 10-12 सीट पर लड़ता, धोखा धोखी से कहीं एक आध गो सीट आ जाते। तऽ ई बाउनवीर सब जे कूदि रहल है कि हम प्रधानमंत्री बनब, ई बाउनवीर से सपना पूरा हुए वाला है? कोई मोदी जी के टक्कर में नहीं है। सब मुंगेरी लाल के हसीन सपना देखे के अपन सबके अधिकार छै, सपना देखो। 24 कोई वैकेंसी नहीं, नरेंद्र मोदी जी छथि, आगे भी रहता। इस अपार बहुमत से नरेंद्र मोदी जी जीतता, हुनकर सरकार बनत। 24 के या 25 में जे जन्मदिन मनेबै तऽ फेर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के मनेबै? अरे हम तऽ कहै छियै 24 में जीतथिन, 24 से 29, आ ओहिसँ पहिनहु हमर सबके रहतै। 20 साल 25 साल हमर सबके शासन रहैवला है। नरेंद्र मोदी जी के कोनो न कोनो रूप में सब साल हमसब जन्मदिन एनाहिते मनायब। प्रधानमंत्री सब साल प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी के एनाहे मनेबैत रहबनि जन्मदिन, एगो प्रधानमंत्री के रूप में। प्रधानमंत्री के रूप में जाबत तक आदरणीय नरेंद्र मोदी जी रहता ताबत तक जन्मदिन हुनकर मनेबनि, धूमधाम से मनेबनि। और एशिया महादेश में जे चीता नहीं छलैए 70 वर्षसँ एशिया महादेश में, ओ चीता वनजीव के आनिके भारत में एशिया महादेश के गौरव बढ़ेलखिन आदरणीय नरेंद्र मोदी जी। शेर जे स्वयं छै ओ चीता आनलकैए। आगाँ आगाँ देखियौ की होइ।